तऽ हमर दिन खराब हो जाइया। एकरा चलते हमर बेटा घर दुआर छोड़ के बाहर में या। आय एकर बाप मतार बियाह में कुछ नहीं देलकै। ठक लेला हमरा गरीब हा खानदान के गरीब हा के बेटी। काकी, आय कते सुंदर बेचारी के मुंह खाना देखियो त सब एक एते सुंदर लड़की के अहाँ मारे छियै। आइए काकी, मारे से अहाँके दान दहेज मिल जायत, पैसा कौड़ी मिल जायत? आय बेचारी दुनिया से चलि जेतै तऽ कथी मिलत? आय बेटा के बियाह नहि होइ छल तऽ कहै छलै कि बेटा के बियाह नहि होइया, आ भऽ गेल तऽ ई तऽ राय छियै। के कहल कहल वाला बीच में बाजल, हम अपना घर में कुछो करू, तू सब बजनाहार के? हमरा जे आदमी छी ओहिना बाजै छी। हम एकरो मुट्ठी उठू कने, उठू। छोड़, हमरा घर के मैटर जा हमर भाग, हमरा आर के बीच में बजे वाला तू के गए? हम अपने पुतोह के मारू चाहे काटू, तू बजनाहार के? आदमी जा जे ई बुढ़िया के देखो, बज्जर गिरब, ठनका गिरब, बज्जर खसब। गे तो छिया गे तिल बिखनी, फड़त अहाँके गे तो छिया। आ तोरा कहियो एगो बाल बच्चा नहीं होतो, ओहने रहबे के बेटी जलमा गेलै खाए। चलू। आय सब धोछिया सब सौतीन सब मिल मिल के हमरा कहत बात, आ वो आई धोछी पुरतु सब आके डरते हो। मर गया, मर गया पुरतु, तब तो मर गया। छोड़ दे नहीं होला जे कल मां तू नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए। मर धोछी की बेटी, मर तू, मर सौतीन के बेटी, देह काट से काई देह काट। मर गए सौतीन के बेटी के मार देलिए। हमरा सबके जिंदगी में कांट बन के आयल छला। हाँ, कांट बन के हाँ दैबा, बेटी मर तऽ गेलै, अब हम की करियै? अगर हमरा छोड़ देबै तऽ पुलिस आबि कऽ पकड़ लेत। की करियै हम? एक काम करै छी, धोछी के बेटी के लऽ जाकऽ और बाड़िए में खद्दा खून के गाड़ि दै छियै। कोदारि लऽ जाकऽ और ओते खदिया खून के गाड़ि दै छियै हम। गे दाय, गे दाय, गाँव में जिन्नी जा छै तिन्नी, ई नटिनिया बुढ़िया के बारे में सबटा बोलै छै जे ई बुढ़िया बड़ा चौड़ा पट्टी वाली बुढ़िया जे अपना पुतोह के बड़ा दुख दै है। एहन कहीं भेलक ह? दान दह देला लोक एना कोइलक ह कहीं? ई बुढ़िया एक नंबर के नटिन है। आ टोला टपरी के लोक सब कहै छै से ई बुढ़िया पुतोह के बड़ा के दुख दै छियै? छै। हम छी छातापुर वाली। अच्छा, अहाँ छियै दीदी? हाँ। पानी ले लालियै हन? हाँ, पहिले सवेरे सकाल खाना पीना बना लेबै ने तऽ नीक रहतै। लाइट जे कटि जाइ है तऽ रातिमे बड़ा भीड़ होइत रहै ये दियादनी। की करबै, हम भी अभी सुतिए के उठले, अब हम भी जाइ छियै खाना पीना के ओरियाबै एगो ला। बात कहू, ओहि टोला गेल छै टीढ़ी टोला परी आधार कार्ड के टू कॉपी कराबे न ती बुढ़िया नहीं है चौरा पट्टी वाली। एकरे बारे में सब लोग बोले छलै यो जे पुतोह के बारा मारे। माय गे माय, पुतहु के ई किंजन करे है, ई बुढ़िया के तऽ नरको में जगह नहीं मिलते। हाँ। से कहै छियै। ये एहन एहन के कहाँ कहाँ से जगह मिले वाला है? आँय, जेहन अपन बेटी तेहन पुतोह। केकरो घर से बियाह शादी कऽ के केकरो बेटी के लाबै छियै तऽ ओकरा नीक से रखबै तब ने। वो बुढ़िया हाँ? कैला मारे पीटे है? बुढ़िया दान दहेज दाम भरपूर चाहिए वो बुढ़िया के। के गरीब घर के बेटी है बेचारी, तब देखियो कते गिंजन करे। आ ये दियादनी जे चुरले पचले से देलकै। आँय, कतऽ से देब? आँय, घर घरारी बेचलक ओकरा ला। आँय, आ तब जाके ये ना करै छै, बुझलियै? बेचारी एते हाँ? काने, बुढ़िया के कल्पना नहीं पड़ते। हाँ, फड़तै। बतेतै। बुढ़िया के पिलुआ फड़तै मरतै तऽ। सच्चे में कहै छै, नेंगरुआ पिलुआ जे होइए से फड़तै। हाँ, बुढ़िया के चाल व्यवहार ठीक है, नहीं जाओ, नीक। हम भी जाइ छी खाना हाँ, के जाइ ओरियाबै ला। छियै खाना पीना बनाबै ला। ऐसे पहिले कि कोई आबे और हमरा देख लिए आ तऽ गड्ढा खुनैत आ धोछी के बेटी के गाड़ैत, ताहिसँ पहिले हम एकरा खदिया में धऽ कऽ और गाड़ि दै छी। तोहर बाऊ के बाबो जइए तो सेहो नहि तोरा खोज सकतौ और नहि बचाबो सकतौ। आज हमर जिंदगी से हमर बेटा के जिंदगी से ई कांट हमेशा हमेशा खातिर निकल के हमेशा हमेशा खातिर। अब जाके हम निचैन भेली, अब जाके निचैन भेली। अब जाके हम अपन बेटा के दोसर बियाह करबै, जेहन लड़की सब होतै तेहन लड़की सब। तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है, क्या है ये, क्यों है ये, जो भी है बड़ा। बौआ। हाँ लखन। बारह झूमैत जाइ छी। की छै हाल समाचार? हमर हाल समाचार ठीक है, अपन कहू ना। अपना तो मस्त है भाभी, भैया का कैसा है? भैया तो ऐसे पुना रहता है, आप अकेले झुनझुना बजाते हैं। भला अकेले बजबै, दिन रात वीडियो कॉलिंग पर बात करै छी। ओ वो तो ऑनलाइन का समय है। और सब बताइए, गांव घर का कैसा है? यो बौआ, गांव के हाल समाचार सब ठीक छै, एगो अहाँ के घर के समाचार खराब यऽ। क्या क्या हुआ? की हो आइयो, अहाँ के महतारी केहन यऽ? आँय, लोक पुतोह के शादी बियाह कऽ कऽ लबे तऽ अपना बेटी लखन मान दान करे, आ अहाँ के माय के देखलियै के दैया के दैया के कनिया के घिसिया घिसिया के मारे छै। तो इसमें क्या हो गया? आप सब दिन के दोगली रहिए गए हैं, बताइए तो इसमें क्या हो गया? सास है, वो घर का गार्जियन है, कुछ भी कह सकता है, डांट सकता है, मार सकता है, पीट सकता है। हम फिर दिए हैं इसमें, आप लगे हमको सिखाने। अहाँ फ्री देने छियै? हाँ, फिर दिए जे हैं। हमरा घरवाली के मारि दिए, पीट दिए, अहाँ कुछो नहीं करबै? आँय? अरे उसके ही भलाई के लिए ना मेरी माँ बोल रही है, कि वो अपना भलाई के लिए बोल रही है। हाँ यो बौआ, अपना कोख में जाय रहे ना, आ ओकरा जे होय दासा तब पता मुझे ज्यादा चले। नहीं सुना है, ठीक है, मैं जा रहा हूँ, बोलने चलिए ज्यादा। माय के चमचा नहीं त ना देखो तो कहलिए तो क्यों कहे उसको फ्री दिए हुए हूँ, मारे पीटे चाहे कुछ भी करे, हमको नहीं लेना देना है। अपना बेटी के कोई मारते तब ना दर्द बुझते, से दोसरा के बेटी के दर्द की है? आय बेचे तक तो बुढ़िया न टिनिया है। आय नहीं कहै छै सास नीक रहै छै तऽ अपन पुतोह के बसा लै छै ने, सासे नीक है ना घरे बड़ा नीक है, नहीं जानी बेचारी के की होते आ नहीं होते। बौआ रे, रे नुनू हमर, देखो अच्छा न केला हन बेटा। अगर तू कहता फोन क के कि माय गई हम आबै छियै, तऽ अपन सोना ला हम दालि भात तरकारी तरुआ सबटा बना के रखतियै। सबटा। और सब ठीक ना रे बौआ? सब बहुत बढ़िया है मम्मी। अगर ठीक से एले ने? बहुत बढ़िया से मम्मी, अगर मैं आपको बता के आता तो सरप्राइज रह जाता। बात तऽ तू सही कहै छी रे, सबसे बड़का संपत्ति तऽ हमर तेहा छै, तेहा चलि एलै, इएह बहुते बड़का बात छै, बहुते बड़का। मम्मी। हाँ। मैं अपने कनिया को नहीं देख रहा हूँ, कहाँ गई है? अब की कहिए छोरा के हम? आय, की कहै छै रे, की कहै छै तू हमरा? कुछ हुआ है मम्मी? दोचिया मोगी न कनकटा कौर हेर गेलो दोसर मनसा साथे। मम्मी, ये आप क्या बोल रही है? सर, क्या सच में? सही कहै छियौ रे बौआ, तोरा नहीं हम कहलियौ फोन क कहि दुआरे कि तू बाहर में छे, टेंशन उनसन करबे, रास्ता पेरा कहीं कुछ भ जेतो, ठोकर तोकर लागि जेतै, ताहि दुआरे हम नहीं कहलियै। मौगी कुल खानदान के नाम बुरा क उड़ैर गेलो रे। ये हुआ कब मम्मी? ये कब हुआ? कब की कहियो, 8-10 दिन भऽ गेल मौगी के मरला, उड़हरला मौगी के, उड़हरला उड़ि गेलो। तो मम्मी, आप रो क्यों रही हो इस छोटी सी बात के अरे लिए? कुल खानदान के नाम बुरा देला तऽ ओ कानब नहि हो, कानब ना? कते बेटी जी कमौने छलियै हम दोचिया के बेटी के, आ से नाकन कटा देलको। वो शर्म तो उस शर्म को आना चाहिए कि जिस घर में इतना ज्यादा दुलार प्यार मिल रही है, उस घर को छोड़ करके, उस घर को इज्जत को लात मार करके कैसे दूसरे लड़के के साथ भाग। लेकिन बौआ, तू नहीं चिंता कर रे, तू नहीं चिंता कर। भाई गेलै तऽ जाय दही ओकरा, ओकरा दोसर छोरा मनसा मिल सकै है, तोरा नहीं। ओकरा से चिकन छोरी खोज कऽ हम तोरा बियाह करबौ आ ओहि घर में दान दहेज देबौ। अरे खोज कऽ की, तोरा ला एहन लड़की खोजने छी बेटा, एहन लड़की खोजने छियै कि तोरा देख कऽ मन खुश भऽ जेतौ। ओकरे से तोहर जल्द से जल्द हम बियाह करा दै छियौ। बहुते दिन भऽ गेल छलै बेटी एतऽ गेला, जाइ छियै भेंटो घाट कऽ लेबै। आ हमर परिवार देलकै हन सबैके खीर बनाके टिफिनमे, हमरा बेटीके बड्ड पसन्द, आ तेँ अपन हालो समाचार सब पूछि लेबै की छै आ नहि छै से। दया गे दया, हमर राजा बेटा कते सुंदर लगे है दुल्हा बनलै तऽ। अरे यह सकल सूरत तऽ तोहर हम देखै ला चाहै छलहुँ, खिलखिलाइत हँसैत मुस्कुराइत कते नीक लगै छी। आइ हमर बेटा के बियाह जे होतै तऽ फेर हमर बहुरानी घर में एतै गे दया, घरक काज सम्हारतै, ओकर बाप मतार देतै लेतै। तोरा मोटरसाइकिल के बड़ा शौक छलो ना, कहने छी समझ के तऽ कहलखिन कि मोटरसाइकिल हम देबै। देबै मोटरसाइकिल। आ सिकरी के बात नहीं कैलियो? ओहो केने छियै। आ औठी? सब कुछ देतौ। लगलियै समझिनी दी। हाँ, या, या। प्रणाम प्रणाम। आ, प्रणाम प्रणाम। प्रणाम। अब बैठू। ई की कहि रहल छै? कतौ लोकनिया जेतै की अहाँके बेटा? नहीं नहीं, हमर बेटा के बियाह भऽ रहल छै दोसर जगह। हमरा बेटी से शादी विवाह भेलै हन से हमर बेटी कतऽ चलि गेलै? है उड़ि गेल हवा देखी। अहाँ के बेटी अहाँ के नाक कान कटा के, हमर कुल खानदान के नाक कान कटा के उड़हरि गेल दोसर छोरा मनसा साथे। अरे तुरी के, एहन तऽ हमर बेटी तऽ नहि छलै से अहाँ कहि रहल छै उड़हरि गेलै। है अहाँ बेटी सन के तऽ गाँव में कोनो कन्या नहीं, तेहन कुल कुल हसौनी न कटौनी छला। और देखू समय, हम नहीं चाहे छी कि हमर बेटा के शादी ब्याह में कोनो तरह के भदवा आबे, ताहि दुआरे निकल जाओ वहां तऽ चुपचाप। कन्ना हम निकल जाओ? कन्ना हम बेटा के हम शादी विवाह हुआ दे भाई? पहले हमर बेटी के खोज के लाओ, कहाँ छै नहीं छै से। अपन बेटी के न कहब कल कतऽ उड़ल, कतऽ ढरल, कतऽ कतऽ नाक कान कटल, एले से जाओ तऽ। से हमर बेटा नाक कान कटे लगा। हमर बेटा के बियाह कहाँ नहीं फेर भेल। हाथ में लगा सकै। निकलो अहाँ। किया निकलो? अरे निकलो, जेहने बेटी तेहने बाप, निकलो। अरे बाप, एहन बाप छै। जा की हम। दोसर विवाह कर रहल छै। बाप रे बाप, मगर ना छोड़बै नहि जेना कि हमरा बेटी के आ खोज के नहि देलकै हन, मगरा ओ लऽ लेबे करबै। जाइ छियै थानामे आ सूचना हम दऽ दै छियै आ तब ओकरा पता चलतै। भीख मांगा कहीं के आयल छल हँ अंगना में हमर बेटा के शादी रोकबाबै ला। चल गेलौ से माय। तोहर बाप के हिम्मत होबे न करतो हमर बेटा के शादी रोकबेबे। आँय गरीब हुआ कहीं के अपन बेटी के हमर बेटा के माथा में साटि देने छले हँ। आँय? जाय दे, हमर ब्लड गरम होही वाला रहलो हुआ, हाथ उठ जाई तू हमरा ओकरा पर। आ बाबू रे, आ तू ने घबरो, तू ने ओते गुस्सा पिता कर। अखन त तू सासुर जेबे, सासुर में तोरा खुशी खुशी रह के ह, ओतऽ से कनिया लबे के ह। आँय तू ने घबरो, तू ने ओते तमसो। गेदैया गेदैया, हम तऽ ई बात सोच के खुश होइ छी रे बाबू कि आखिर उ दिन आइए गेलै जहिया कि अब हमर सपना पूरा होतै, पूरा दहान दहेज लै वाला सपना। चलिए श्रीमान जी, बताइए क्या बात है? क्या बोले सर, एक साल लेके हमको बेटी के शादी किया हुआ है। अच्छा। एक साल से बढ़िया जो तो बसता था। अब भेंट करने के लिए गए थे। अच्छा। तो इसको सौस बोला, इसको घर वाला बोला, भाग गया है। आप जो अपने लड़की से मिलने के लिए गए थे तो लड़की आपकी नहीं मिली? नहीं मिली है सर, 4 दिन से नहीं पता है सर। तो उसको मतलब अगल बगल से आपने पता लगाया? सर पता लगाए सर। अच्छा ये बताइए, किस नेचर की है उसकी सास या उसके पति? बहुत बदमाश है सर। बदमाश है, यानी उसी के ऊपर आप केस करना चाहते हैं? हाँ सर। चलिए केस तो हो जाएगा, उसके लिए नहीं घबराते। चलिए नाम बताइए। नाम है चौरापट्टी वाली। घर बताइए। घर चुनापुर। चुनापुर। पति का नाम बताइए। इसको पति के नाम है भैर गांव में कहता है लोग सब पवनमा पवनमा। अच्छा, आधार कार्ड नाम? आधार कार्ड पर नाम है पवन कुमार। पवन कुमार, चलिए ठीक है। चुनापुर चौरापट्टी वाली का बेटा पवन कुमार, इस दोनों ने मिलके लापता किया आपकी बेटी को, है ना? सर। घबराइए नहीं, इस लोगों को ऐसा सजा होगा ना, आईपीएस धारा 304 बी नहीं तो 498 के तहत ये लोग अंदर जाएगा। कन्वा में घबराएंगे सर, हमको बेटी बहुत दुलारू था। यहाँ पर में दहेज लेना देना दोनों कानूनन अपराध है, और दहेज के खातिर इसको किया है, उत्पीड़न किया है लड़की के साथ में। हाँ। हैं? तो आप घबराइए नहीं, 24 घंटे के अंदर में हम लोग जो है कार्रवाई शुरू कर देंगे और आपकी लड़की को खोज के निकालेंगे। तो जाइए। बढ़िया है सर, मिल जाएगा तो। मिल जाएगी लड़की, जाइए आप निश्चिंत हो जाइए। ठीक है। ठीक ठीक। हेलो जी, जय हिंद सर। जी सर आ रहे हैं sir. Okay thank you sir. 5 lakh दहेज में लका एलो लाछा मिनिया, बउआ रे ई भेलै कनिया, बउआ रे छै लक्ष्मीनिया। सही में एक नंबर के लक्ष्मीनिया है हमर पुतोह। 5 लाख एकर बाप दान दहेज देलकै ये, बुझी तो तोहर मोटरसाइकिल के पाई, चैन के पाई, अंगूठी के पाई, हम सब अकाउंट में धो दियो। तो पाई देलको, वही पता हम सोचित रहली कि हमर चैन कतऽ गेलै। उ 5 लाख रुपया जे अकाउंट में हौ, ओकरे अब दाल भात तरुआ तरकारी मुर्गा मीट मछली खाइत रह, कमाए के कोन जरूरत। अरे तोरा त तेहन सोना के बिस्कुट हाथ लगलौ कि एकर कोन झाड़ि झाड़ि क झाड़ि झाड़ि क झाड़ि झाड़ि क तू भरि जीवन अब खाइत रहबे। तेहन मत भरहा घर में तोहर बियाह करवा देलियो रे बेटा। नहीं एक मेरा आशीर्वाद दे। जुग जुग जी हमरा जोरा पोता दिए। ठीक जोरा है। पोता दिए। जा कन्या के लऽ कऽ घर में जा। घर में? चलू। गे हमर लक्ष्मीनिया पुतोह, कते सुंदर है, देखी त एकरा कहै है जोड़ी। माई, कते नीक लगै छौ। ओकरो से सुंदर ओकर धन संपत्ति है। ओ पोटही जे छलो हन गरीबहा के बेटी, मन कर छल झोंटा। ओकर नाम नहीं लेना, हम ओकरा भूल गेली। हाँ, जा, हमर हमर लक्ष्मीनिया के लका घर में जाबे। चलू। जा जा। सही में हमर पुतोह लक्ष्मीनिया, अरे कनिया सुंदर रहो न रहो, एकर बाप मत बढ़ा है, जीवन भर हमर बेटा के सुखी रखते, किया कि बैठा के खुएते अपन जमिया के, हमर बेटा सासुर के धन पर राज करते राज। हाली हाली अगना बहार ले छियै आ जब गेहूं काटेला सबटा गेहूं खराब। एक मिनट इधर आइएगा, इधर आइएगा थोड़ा सा, कुछ जानकारी चाहिए, ऐसा कोई भी बात नहीं है, डरिए मत, इधर आइए। सर, हमरा घर में तो कोई चोर डकैत नहीं। अरे आपके ऊपर कोई ऐसा नहीं है। ये चौरा पट्टी वाली का घर कौन सा है? चुनापुर यही है ना? हाँ हाँ। चौरा पट्टी वाली, पति उसका पवन, कौन सा घर हुआ उसका? चौरा पट्टी वाली के बेटा के नाम है पवन। अच्छा, घर कौन सा हुआ? घर? हाँ। सर, बगले में है। अच्छा, तो आप तो जाते आते होंगे उन, उसके घर पे? सर, बुढ़िया बड़ा खटबंगरी होय, हम सब ओकरा घरे नहीं जा छियै, मगर रास्ता पेरा में देखैत रहै छियै बुढ़िया के, तऽ टोकली तऽ सोझे झनकटा लेखन दौड़त। हाँ। अच्छा, उसकी जो चौरा पट्टी वाली की जो पुतोह है, उसको जानते थे आप? हाँ, की कहियो सर, बेचारी बड़ा नीक भोली भाली, आ तेकरा ई बुढ़िया बुढ़ौरी चार चोरी के मार मारे छलै यौ सर, बेचारी के घिसिया घिसिया के मारे छलै हन। इधर आइए थोड़ा। हाँ, आ अथी आपने देखा उसको, जो उसका मतलब ये बुढ़िया पीटती थी उसको सो? हाँ, हम किया नहीं कहबै, हमरा कोनो ककरो से डर है? कोनो ककरो कोई हमरा खाना खर्ची जोड़े यौ सर? हे, ओहि दिना हम अबैत रही ना तिलाठी लेके खेती में से, पुतोह के झोटा पकड़ के घिसिया घिसिया के मारते, हमर दियो दिनियो लगतै, गाँव घर के सेहो छलै, दुनू कोइ छलियै हम, आ से बुढ़िया के जब कहलियै सर यो, जते जोर से हमरा पर दौड़ले जे कुछ कही के नहीं। पता है आपको, 2-4 दिन से वो लापता है लेडीज। लापता उसके पिता है? जो है कंप्लेन दर्ज कराए हैं। के माय की माय। आप लोग जो है जानते हैं, आप लोग को पता है कि वो किधर है? यो सर, भगवान के क्रिया खा के कहै छी, हे हम सब बेचारी के नहीं देखलियै हन, बुढ़िए होते ओकरा मारि पीट के कतौ धो देनी, हम सब नहीं देखलियै। ओकर घर वाला तऽ आयले है, छौड़ा आयले ओहि दिना बाहर से। हाँ, हम उसका पति क्या करता है? ओकर पति बाहर में रहै छै सर यो, जेना जेना जे माय कहत माइये के चमचा। अभी बाहर में है कि अभी घर पे है? घरे अलै छौड़ा, आ सुनलियै यो जे बियाह शादी कऽ लेलकै छौड़ा, दोसर बियाह कऽ लेलकै हन। एक पत्नी के रहते हुए और दूसरा शादी क्यों कर लिया ये? आ से पहली पत्नी को गायब किया और दूसरा शादी कर लिया, जरूर लग रहा है कि माँ बेटे दोनों का मिला भगत है। अच्छा ठीक है, देखते हैं, बगल में घर है। अच्छा, कोई बात नहीं। आइ गे तऽ 4 दिन से पवनवा के कनिया लापता है। आँय, आ दरोगा साहब हमरा से पूछ पाछ करै छलै। आँय, ई नहीं जानी चौरा पाटी वाली बुढ़िया 4 दिन से पुतोह के कतऽ लापता कऽ देने है। बाहर या भरि भरि दिन जे घर में गुबदी मार के सुतल रहै छियै, घर अंगना में एते मोटके लागल छै, नहीं देखै छियै? जहिया से शादी बियाह कऽ के एलहुँ अहाँ, तहिया से हम ही काम करते छी घर में। ई काम सब हमरा बुते नहीं होत मम्मी। नहीं होत? नहीं। आई हे, तऽ तू अपना नैहरा में नहीं करै छल हँ? हम अपना नैहरा में केना करबै, हमरा नौकर चाकर उ सब करैत रहै छै। के दैया, के दैया? और खाना पीना? खाना पीना होटल से अबैत रहै छै। देखो कनिया, मान लिया तोहर नैहरा मत बढ़ा हो तऽ ओतऽ होटल से खाना खाइ छल, नौकर चाकर करै छल, लेकिन ओतऽ से सब तऽ नहीं होत। खाय खातिर तऽ खाना अपने बनबऽ पड़तौ, घर में झाड़ू लगौनाइ, बर्तन बासन मजनाइ, चूल्हा निपनाइ, सबटा तऽ करऽ पड़तौ। हमरा बुते तऽ नहि होतै, हमरा बूढ़ छेड़ के देह यऽ फक फक करऽ लगै छी। तऽ हमरा काम करिए नहीं अबै छै तऽ हम केना करू? के तैया, के तैया, ई मौगी कोई कामे नहीं करब अब। ये एकरा से पहिले जे मौगी छलै हन छोटकी, से तुल तुल कऽ कऽ, तुल तुल कऽ कऽ काम काज कऽ लै छलै हन, तुल तुल कऽ कऽ एक मिसिया के छलै, खुटुर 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 सबटा काम काज कऽ लै छलै, हमरा कुछो नहि कर दै छलै। आइ मुँह लगल जवाबे दै है, कोई कुछ कर ही नहीं अबै है। नहीं जे अबै है तऽ सिखबा नहि? सिखबै। और नहि तऽ की, हमरा से भऽ पैतै? आइ छियै हम तऽ हम कऽ देबऽ, काल्हि जाकऽ चलि जेबऽ, मरि जेबऽ, टींगा भीतर भुरभुरिया चलि जेबऽ तऽ के करतऽ? नौकर राख लेबै। से तऽ ओते कमाइ नहि होतऽ, नौकर कहाँ से रखबा? तऽ जगह जमीन से बेच बेच के देबै नौकर के। हाँ? हाँ। जगह जमीन बेच कऽ? हो दैबा हो दैबा ई तऽ दोसरे कनिया घरमे चलि आयल मुँह लगबै है टन टन जवाब दै जे कहै छी तकर अच्छा कोई बात नहीं हम अपने अपने हम अपने कर लेब हाँ अपने अपने काम कर लेब हम नहीं कहब तोरा नहीं कहब हम कामे नहीं अभी हमरा तऽ केना कहब दैबा हो दैबा ई हमरा अंगना में पुलिस वाला कैला है रे कोई निकलेगा बाहर प्रणाम सर प्रणाम नमस्ते छोड़िए तुम्हारे घर में कौन कौन सदस्य है अभी हम आ हमर पुतोह अच्छा चौरा पट्टी वाली तुम हुई हाँ पुतो हाँ बेटा पवन कुमार कहाँ है हमर बेटा हमर बेटा तो बाहर रहै छै हां नहीं कहियो कि हमर से आते हां हमर बेटा बाहर चल गेलै अच्छा बाहर कब गया बाहर एक हफ्ता भ गेल 10 दिन हाँ अच्छा 10 दिन हाँ। हो गया ठीक है की कोनो बात सर कोई बात नहीं आप बैठिए इधर इधर आओ ए। चलो बाप पीछो हमर पुतोह नव कन्या है एकरा नहीं कुछ बुझाबे है चलो पीछो हट। ए लड़िए ए इधर आओ जी सर आइए इधर क्या नाम है काजल कुमारी काजल कुमारी जब काजल कुमारी तुम है तो नंदिनी कुमारी कौन थी ओ ओ हमर पुतोह छले की कहै छी सर पहिन के पुतोह वएह छले एक नंबर के खराब क्या गो बेटा है आपको? एके गो एगो बेटा है तो दूगो पुतोह कैसे हुआ अरे वो भाग गेलै ना पहिन की तब दोसर के बियाह क के ललियै अकराय मौगी के कितना दिन पहले वो भाग गई नंदिनी कुमारी कते दिन भ गेलै फिर भी अच्छा एकरा बियाह से 10 दिन पहले कितना दिन हुआ है भागा हुआ 10 दिन बियाह के 10 दिन भागला 20 दिन मानो ना सर 20 दिन भागा है हुआ हुआ हाँ 10 दिन पहले तो उसको किसी ने देखा है और 4-5 दिन से लापता है आप फंसती जा रही हो अपने बात में 4 5 3 सौ हमरा तो हाँ बताओ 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 हाँ हमरा की पता कि कहिया भगलै और केकरा साथे भगलै सर हम ओतबे पर ध्यान दै छियै देखो पुलिस को अगर सच सच कहोगी कौन है ये ई हमर पोता लगते रे बुआ तो अपना अंगना जो ना अभी जो तो अपना अंगना तो अपना अंगना दै पोता का नेटा निकाल देंगे अभी हम इधर सर क्या नाम हुआ पवन कुमार पवन कुमार पवन कुमार तुम तो बाहर चले गए थे फिर कहाँ से आ गए छोटी लगा होते नहीं रे बेटा सही बात है, सही बात है। छोटी लगा यार होते छुट्टी लेके आया पवन कुमार अभी आया बाहर से है ना इधर आइए इधर आइए पहली पत्नी नंदनी कहाँ गई सर किसी लड़के के साथ भाग गई लड़के के साथ भाग गई जी। ओ लड़के के साथ भाग गई कितना दिन हुआ उसको भागे हुए मुझे तो इतना पता नहीं मैं जब घर पे आया ना यही 8-10 दिन तुम्हारी पहले। पत्नी भाग गई और तुमको पता ही नहीं है जी नहीं सर अरे बाप रे क्या पप्पू झूठ बोलते हो तुम्हारी पत्नी भाग गई और तुम्हें पता भी नहीं कितना दिन हुआ भागे उसको अरे 20 दिन कही ना 20 दिन 20 दिन हो गया पत्नी को भागे हुए तो जब पत्नी तुम्हारी भागी तो तुमने कंप्लेन दर्ज कराया थाने में जी नहीं सर ओ, उचित नहीं समझा नहीं सर खोज ताज किया बट जब 20 दिन पहले तुम्हारी पत्नी भागी तो तुमको ये दूसरा शादी कब तुमने किया 8-10 दिन पहले 8-10 दिन पहले यानी एक पत्नी भागी और दूसरा पत्नी आ गई जी अरे क्या तो ओकरा पप्पू। घर सब अपन जिंदगी खराब कर दे विजय पप्पू से अभी हम बात कर रहे हैं क्या पप्पू जी सर बोले एक पत्नी घर से भागी और दूसरे को ले आया घर में सर घर का हालात मम्मी से खाना नहीं बनती है ना ओ इसीलिए ले आया खाना बनाने के लिए जी कहाँ गई कजरी रे आओ आओ इधर आओ हाँ सर इधर आओ जब तुमसे शादी हुआ इसको हाँ तो इसने बताया कि इसकी पहली पत्नी भी है अरे सच बोलना सासू माँ की बात मत करो क्योंकि ये बुढ़ापे का हड्डी है इसको तो तोड़ा जाएगा अभी लेडीज पुलिस आएगा तो इसका तोड़ेगा अच्छे से बढ़ जा बुढ़िया ये बताओ कि जब तुम्हारा शादी हुआ इससे तो तुमको पता था कि इससे इसकी पहली पत्नी भाग चुकी है ना सर नाना पता था ओ तो धोखे से शादी हुआ तुम्हारा हाँ सर कितना दहेज में पैसा दिया तुम्हारे पापा ने 5 लाख अरे मेरे पप्पू तू तो फंस गया रे पता सबटा बात कहने जाए धर धरा के पुलिस के कनियो कहने जाए सबटा बात कर 5 लाख दहेज देलकै हमर बाबू टेंशन से माथा फटल जाए जबकि सीखे नहीं छलिए हम दोनों के नहीं कुछ कहे केकरो सामने लेकिन पुलिस के सामने सब कुछ बोल दिया आपका पप्पू ने ए बुढ़ी अम्मा बड़ा है बीड़ी काहे पीती हो तो का हम सिगरेट पिलाएंगे जी जेल में सब व्यवस्था रखे हुए हैं वहाँ तू मन मन भऽ जाय कखनो के अम्मल है। आई इतनी झूठ, इतनी झूठ। ए बुढ़िया, जब बुढ़ापे में वैसा है तो जुआनी में कैसी होगी? हम्म उ तऽ 70 घाट के पानी पी। बुलाए लेडीज पुलिस को कि सच सच बोलोगी सब बात? कैला हम कथी के लिए जे हम सच बजियाए? 5 लाख रुपया दहेज वाला का किए? और वो पहली वाली जो पुतोह थी नंदनी, उसको कहाँ आपने क्या किया, कैसे लापता कर दिया, कौन शहर में बेच दिया जाके? हमर बेटा के दान दहेज ओकर ससुर खुशी से देलकै। अच्छा। हम नहि मंगलियै। तो जब पहली पत्नी, पहली आपकी पुतोह जब भागी घर से, तो आपने कंप्लेन पुलिस में क्यों नहीं दर्ज कराया? किया करे, बदनामी होते। किया कि छोरा के साथ भाग गेलै त किया करे, हम बदनामी होते। आहा। हम नहि चाहै छलियै हमर खान खानदान के बेइज्जती हुए। आप 2-4 दिन 10 दिन के अंदर में ही पहली भागी और दूसरा शादी करा दिया अपने बेटे को, 5 लाख ले लिया। किया नहीं करेबै, अब ओकरा चलते हमर बेटा ओनाहिते पड़ल रही त। सही बात है। तो ऐसा करते हैं कि आपके राजा बाबू जो हैं पप्पू कुमार, इसको हम ले जाते हैं अपने साथ थाने में। सर, यहाँ केना भऽ सकै है? हमर बेटा की देखिए, केलकै है? थाने में जो है चिकन चिल्ली पनीर जो खाएगा, ये हर चीज का व्यवस्था है। का राजा, बढ़िया से बिरयानी भात खिलाएंगे तुमको, बिरयानी चावल खिलाएंगे। आप बढ़िया से जो है देखते हो, 5-7 को पुलिसवा रहेगा, सुता देगा बरब्बा पर में, आ ले लाठी, ले लाठी मारेगा, आ सब बात बोलेगा। तोरी अम्मा आएगी वहां पर में सर, सच कहने हमर के बेटा लिए। कुछो नहीं केने आजा, छै। बैठ जा। हमर बेटा कुछो नहीं केने छै, कला जेतै थाना। बैठ जा, जल्दी बैठ, यहीं पर मैं मारूंगा। अरे हजूर, छोरा नहीं छोरा, कत जाइ छै? सच सच बुढ़िया तुम सब बात बताओगी, क्योंकि जब तुम्हारे बेटे का चमड़ा नोचेंगे ना थाना में, तब तुम सब सच हमर बात बेटा कुछ केने नहीं छै त हम की कहियै? सही बात है। हर मुजरिम यही कहता है, कहता है कि हम कहाँ गलती किए हैं, लेकिन जब वो थाना में जाता है, जब कुटाई लगता है, तो फिर उसकी नानी याद आती है। कहाँ भागेगा, बचा ली है, सब बात कहेगा। चल बाबा चल। रे पवन माँ, रे पवन माँ, धोची कही के तन के करे चलो के कहला हमर बाप दल के 5 लाख दान दे या अपन पुलिस बा सब केलकै या आय तऽ जे देला हम दोनों श्याम बहू के पुलिस बा के बाल चलुआ धरा धर धरा धर सबने बात करे जा। चलिए, छोरा के चमड़ा उधेर के सबने बात उगलवा लेते के। बोलेगा रे, बोले बोलेगा तू? सर, आप तो थाने ले जा रहे थे। थाने? हम चाहते हैं कि तुम्हारा कुछ नाश्ता यहाँ कराए, उसके बाद भोजन थाने में कराएंगे। सर, कसम से हमें कुछ इधर नहीं आ, इधर आ, पता। इधर आ। पहली पत्नी को क्या किया रे? सर, मम्मी कसम नहीं पता है। बोलेगा तू? ठेवना तोड़ देंगे हम। चल झुक, नीचे झुक, बोल, जल्दी बोल। सर। पहली पत्नी को क्या किया? सर, भाग गई। मुन्ना कितना मारे फिर भी सच नहीं बोल रहा। जल्दी बोल, जल्दी बोल, कहाँ गई पहली पत्नी रे? सर, मुझे बस इतना पता है, किसी लड़के के साथ भाग गई। अरे भाग गई तो मुन्ना बोलना चाहिए था ना, थाने में आना चाहिए था ना, कंप्लेन दर्ज कराना चाहिए था ना। दूसरी पत्नी तुरंत कहाँ से ले आया? दहेज के खातिर पहली पत्नी को मार दिया, दूसरा शादी कर लिया। इतना मारे हैं कि साला तू हग नहीं पाएगा, दोबारा हग नहीं पाएगा रे। जल्दी बोल मुन्ना, पहली सर, पत्नी। हम बताबै छी सर, हम बताबै छी एकर घरवाली कहाँ गेलै। ए, ए, आप कहाँ से आ गए देवी जी? कहाँ के हो आप? हम सर चुनेपुर के छी। ओ, इस मुन्ना का अभी जो है खातिरदारी कर रहे थे हम। चुनापुर का हो? हाँ सर। क्या जानते हो आप इस केस के बारे में? पूछियो मत सर, एकरा घर के तऽ हम रत्ती से पत्ती तक हम जानै छियै। कि हाँ, क्या क्या जानती हो, बोलिए। सर, एकर माय जे ये चौरा पट्टी वाली, पूछियो मत, एक नंबर के हरजैया मिरचाई है। बाप रे बाप, ओकरा ऐसन तऽ दुनिया में केकरो सास भगवान नहीं दे। अपना पहिल के पुतहु के दिन राति मारे छलै, दिन राति गाड़ी पकै छलै, आ ये मोगियाबा ये अपन माय के साथ दै छलै। अभी सर कथी ला पता है? बेचारी के बाप गरीब छलै, धन दौलत के चलते। ओहो। जी नहीं सर, गलत। ये तो शक मेरा पूरा सही निकला, यानी कि वो गरीब की बेटी थी और उसके पिताजी ने दहेज नहीं दिया, इसी खातिर जो है सो इसको मतलब ये लोग गायब कर दिया। हाँ सर, गायब नहीं करले सर, मार के अबे ओहि अथी में कथी कहै छै, गाछी में गाड़ि देले जमीन के अंदर। वो सेठ, मार के जमीन के अंदर गाड़ दिया। सर, सर। टोटल बाल नोच लेंगे अभी हम। सर, कुत्ते? कसम से मुझे कुछ नहीं पता। एक गरीब की बेटी को दहेज के खातिर तुम लोगों ने मार का उसको गाछी में गाड़ दिया। मार देंगे, चल उठ। सर, एहन एहन आदमी के तऽ फांसी के सजा मिले के चाहिए, सबसे बड़का तऽ एकर माय के। हे भगवान, अरे कितनी तड़पी होगी, कितनी कांपी होगी। चल तुम्हें घिसियाते हुए तुमको थाने में बंद करते हैं और तुम्हारी जो मम्मी है ना उस बुढ़िया का जो हाल करेंगे तो वो कभी सोची भी नहीं होगी। चल थाने में, चल चल थाने में। चल मम्मी, कथी यार साट करे छै, जल्दी चल ना। अपने संग तो चलबै, हमरा घर वाला के कथी भेतै? गे गे, छोड़ ना तू घर वाला के चिंता। तोरा मौसा के फोन कर देलियो हन, उ आइती है तोरा घर वाला के छोड़ तनी के हमर बेटा के छोड़ा लेते। अखनी अपना सब निकल, अपन जान बचा चल। कुंभ में, प्रयाग में कुंभ लगते ना, चलू ना। ओते रहब कहुना क दिया ना। गे मम्मी गे, जल्दी आबे। अरे फंस गई रे बुढ़िया पुलिस के जाल में। चल भी जाओ पीछे, प्रेम से पीछे। हम पुलिस वाले हैं, फिर आगे हम स्वागत करेंगे आपका। मतलब है पुलिस वाला कम बिलाई ज्यादा छै, सुंघारी लेते लेते केना गायब जाइ छै आगुए में। अरे क्या कहे बूढ़ी मम्मी, हम लोग का काम ही यही है। मुजरिम शातिर क्यों ना कितना भी बड़ा हो, चला क्यों ना हो, लेकिन हम लोग खोज ही लेते हैं, सच्चाई का पता लगा ही लेते हैं। बात एहन छै कि हमरा बहिन के पुतोह के धिया पुता होनहारी छै, ओते जाइ छलियै। आहा, कहाँ जा रहल बानी ये दुल्हीन? सर, हमरा सास के नैहरा बउआ भेली, वही में गेलै जाइ। अरे बाप रे बा, सैया वहाँ कटिहारी में और बहू वहाँ छठिहारी में। बात एहन छलै कि अगर बेटा हमर चलि एतै तऽ ओहो चलि जीतै। अच्छा, उसको भी बुला देंगे। कतऽ है वो? बैठ जाइए, हम नीचे बैठ जाइए। कपड़ा लत्ता ले। शांति के साथ बैठिए दुल्हीन। शांति हमर बहिन बैठो। अपन सासुर में छै। का दुल्हा के याद ना आवेला? अब सर, कथी करू? बाप रे रे, दुल्हा भी तोरा थाना में याद करत रहले। दुल्हा कहत रहले कि हमर मेहरारू कैसन ह, तो हम कहली बड़ा नीमन होई तोहर मेहरारू। याद केना न करतै, उ हमरा से बड़ा प्यार करी। और तोरा जगह ना भतार मिलल जे ऐसन कैली दुती बर आय? एना कला बोलै छी? हमरा नहीं पता रहलै। तोरा ना पता रहले कि ई खौआ पचौआ ह? आय, ई बुढ़िया ई पहली पुतोह के मार के दफना दी है। आय, आ तोरा ना पता रहल कि तोरो दफना दी तोरा से दहेज लेके? पहली पुतोह के मार के दफना देने छियै सर, ई बात अहाँ के केना पता? अरे क्या करे। के कहला? आपको आती नहीं और हमें सच बोलने की आदत जाती नहीं, क्या करे। आप ही का लड़का ने बोला, जब उसको कुटाई लगा ना तो उसने बता दिया कि हमारे मम्मी ने गार दिया उसको मार के। अरे सर, हमर बेटा के खुद नहीं पता छै कि ओकर कन्या के हम मार मार के गाड़ि देलियै। अच्छा, तो हम झूठ बोल रहे हैं? हम गाड़ि देलियै? हे भगवान, अपने मुँह। आय हाय हाय, आप तो खुद ही बोल रहे हैं कि हम गार दिए। आपने 100 झूठ बोला और मैंने एक झूठ बोला। आपके 100 झूठ बोलने से सच नहीं पकड़ाया, लेकिन मेरे एक झूठ बोलने से सच पकड़ा गया। सर, हाँ? मतलब हमरा घर वाला के पहिल के घर वाली के मार के गाड़ देले? मार के गार देले हे दुल्हन, ना तोरा पता हो? ना सर, हमरा के ना पता तो रहता। तोरा पता न हबे तो कैसे घर में रहत रहबे? आँय? तो का करब, दोसर बियाह करबो आब? ना सर। कैसे न करबो? सैया तोहर जेल गइल, अब सासू भी तोहर जेल जाई त तू कहाँ रहबो? नहीं सर, प्यार पकड़े छी, हमरा जेल लग के नहीं जाओ। का करबो तोहर? हमरा तो जेल के रोटी खाना नहीं। हाँ, बोले चुप। गुनगुनाएगी तो मार देंगे बरमंडल पे तोरा हम। बैठे रह सीधा। त का करब तू? सर, आँय? ए बुढ़िया के ले जाओ, हमरा घर वाला के छोड़ दू। ना रे, वो भी कसूरवार है ना, वो पति है ना, तो पति के तो क्षति करे के पड़ी। किसी गरीब के बेटी को मार के इस लोगों ने पचा दिया तो क्या करे मैडम, आप ही बोलिए ना, छोड़ कैसे दिया जाए? कितना कल्पी होगी हैं? उसकी जगह अगर आप रहते तो क्या होता? याद कीजिए, अगर आपको झोटा पकड़ के ले जाए और गड्ढा खून के उसमें गाड़ दिया जाए तो आपका क्या दशा होगा? जिंदे में गाड़ देगा तो क्या दशा होगा उस बाप का, जिस बाप ने अपने बेटी को इसको बुढ़िया है, बुढ़िया उठा। उस गरीब बाप का जिसने धूमधाम से शादी किया अपना बेटी को, हैं, वो लड़की घर बार सब कुछ छोड़ के माई बाप और इसके यहाँ एक आशा की किरण लेके आई, एक नया जीवन का शुरुआत करने के लिए आई। लेकिन उस लड़की का कसूर था कि वो गरीब बाप की बेटी थी, उसके बाप ने दान दहेज नहीं दे पाया। इसी कारण इन लोगों ने दहेज के खातिर उस लड़की को, जिंदे लड़की को इस लोगों ने गड्ढा खून के दफना दिया। का हो अम्मा, मार मार के थाना में तोहर निकाल दी जाए दम्मा, बोलबू कि ना तू? बोलबू? लेडीज पुलिस लेके आइल बानी हो, जीपे में बा लेडीज पुलिस, अभी पीटी तोरा। ए दुल्हीन, तनी दुल्हीन से बतियाबे दो ना। ए अम्मा, जा बैग लेके जा नहिरा आ बाबू के कहियो जे दोसर शादी कऽ दी, काहे कि दुल्हा तो ना निकली जिंदगी भर। बैग उठाब। एक्सक्यूज मी, जाइए जाइए, ये रास्ता से बगल होके निकल जाएगा, बसवा मिल जाएगा, जा। ए बूढ़ी अम्मा, तोहर पुतोह तो चला गईल, अब तोहर का होई? लेडीज पुलिस बुलाई आ डंटा लगाई। नहीं, नहीं। जब डंटा लगी तो सब सच उबली। अरे- इससे पहले सब सच बात कह दही। हमर एमे कोनो गलती नहीं, हमर कोनो गलती नहीं। तो गलती ई तो के कर हो? हमर किस्मत ओ फूटल। बूढ़ी बाप, ओ बूढ़ा बाप के गलती है कि तोरा घर में बेटी के बियाह केलक? हाँ हाँ, सब ओकरे गलती है। चुप! पता नहीं कहाँ से ने कहाँ से गरीबा खानदान के गरीबा बेटी जरा हमर बेटा के बियाह भ गेल, एको गो रुपया दान दहेज में नहीं देला, ने मोटरसाइकिल देलके हमरा बेटा के, ने सोना के चैन देलके। गांव घर में बोले चली तो सब हमरा कहै छल चोरा पट्टी वाली बड़ शान देखबै छली, बेटा के बियाह करबै तऽ ई लेबै ओ लेबै, एको गो फूटल करियो नहीं देला। सबके बात सुन के हमरा माथा में खून चढ़ल, जाके मौगी के मारलिए पिटलिए ठोठी दबलिए, वएह में मर गेलै, जाके बाड़ी में गाड़ि देलिए। हमर कोन गलती छै? तुमको भी जिंदा इसी तरह दफनाएंगे, टेंशन मत करो, तुम्हें भी जिंदा दफनाएंगे। हैं? तुम्हारी अगर बेटी रहती तो अगर वो ससुराल जाती और उसके मायके वाले अगर उसको गार दिए जाते, अगर इसी तरह गार देते तो कैसा लगता तुमको? हैं? जो पैसा कौड़ी देगा, जो दहेज देगा, उसी की बेटी रह सकती है। जो गरीब की बेटी नहीं जी सकती है इस दुनिया में। है जी, गरीब की बेटी नहीं रह सकती है। गरीब होना क्या पाप है? गरीब होना क्या श्राप है? है बुढ़िया, दांत तोड़ देंगे तुम्हारा हम। तुम कहे तू जिंदा में, जिंदे में तुम जो है सो उसको ये कर दिया, थोड़ा सा भी माया नहीं आया। औरत है कि राक्षसनी है तुम? जिस तरह तुम्हारे बाल बच्चा को कष्ट अगर होता है तो तुम्हें दुख पहुंचता है, उसी तरह उस बूढ़ा का भी तो वो बेटी थी और उसके बेटी को तुमने गाड़ दिया जमीन में। अब तो जेल जाने को छोड़ के और दूसरा कोई चारा नहीं है। छोड़ दिया सर। और हमें नहीं लगता है कि जिंदगी में कभी तुम्हारा जो है जेल से निकल भी पाओगी। चुप रहो और गाड़ी लगा हुआ बैठ, लेडीज पुलिस है, चल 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 चल, मैडम ले जाइए इसको। हट! देख ले लिए दर्शक बंधु, वहां सब अखनो भी गांव घर में एहि तरह के कांड होइए, लेकिन कतेक गलत छै ई, हैं? दहेज लेना और देना दुनू कानूनन अपराध छै। ई बात बुझैत भी लोग जे छै दहेज दै छै आ चोरा कऽ लै छै, लेकिन एना नहि हेबाक चाही। और अखनो भी दहेज के खातिर कतेको बेटी के जहर खुआ कऽ मारल जाइए, कतेको बेटी फांसी पर लटकै छै। आए दिन घटना कम नहि भऽ रहल यऽ। अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी, जे एहि वीडियो में भेल हन एहन गलती के दोहराबऽ के कोशिश नहि करब और अपना समाजसँ ई दहेज प्रथा के खत्म करू। अपन मिथिलासँ, अपन बिहारसँ दहेज प्रथा के पूरा तरहसँ जड़िसँ हटाउ, जड़िसँ खत्म करू, ताकि फेर कोनो बेटीके जे छै से एहन घटना नहि होइ। दर्शक बंधु, अगर जे छै से अपने सबके वीडियो ई पसंद आयल हुए तऽ ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै और चैनल के सब्सक्राइब करबै। Facebook page A M film production के फॉलो करबै। फेर कोनो नया कहानी लऽ कऽ मिलब। अपन सब ख्याल रखब। एक साथ जय मिथिला, जय मैथिली।